के हमरा सबके फुसलैने छै। एते मात्र देखियौ ओकरा, एकरा मुँह ठीक कऽ दियौ पहिले, काने मुँह बिगड़ि गेल एकर। तेहन तऽ बन्दर जकाँ मुँह नहि। एते मात्र तोरा चाही, मतलब कोनो ने कोनो काम करही चाही ना, कनि फ्रीयो फ्री नहीं बैठा दी कहियो सोना के। तब अपने के हेयर स्टाइल कंप्लीट अच्छे लग रहा है, इसने किया है ना इसीलिए अच्छा लग रहा है। देखो स्कूटो ऐसे तो हमरा कहबे नहीं केलकै है, स्कूट के दाम क्या। देखिए देखियो गाइस, ई भेल सोना। गाइस ये देखिए रोशनी के गिफ्ट देने रही है, रोशनी लव पूजा के बर्थडे के कैप्शन अहाँ सब पढ़ि लू, हम पढ़ि के नहीं सुनायब। और पूस 11 के एकर बर्थडे है। एहिमे हमरा सबके फोटो देखियौ कते कते निमन निमन फोटो सब है। सबसे अच्छा गिफ्ट महंगा तो सब गिफ्ट कहाँ देते पड़लै? रहे। ई गिफ्ट कहाँ पड़लै? ई गिफ्ट कहाँ पड़लै? एम के नहीं पड़लो, हम ही नहीं रहै छी। ऐसा मोबाइल आब अपने कतऽ जाइ छी से कहि दियौ। बाबा ढौआ कतऽ? कपड़ा किनऽ। कोन कपड़ा किनबै? जींस। कते रुपया हौ? से केना किनबै? हौ वाह। सिंगल सूट है। सिंगल सूट अच्छा लगी तोरा? सेट है। पूजा के क्रंच में नहीं जींस किन आइली, जींस ने मन करी बेचारी के एते जींस में से एकरा पूजा ई लले, ई वाला मस्त लगतो। उहे पेनी के हम नहि पहनै छी। जींस पसंद करू। कोइला घर वाले तऽ अहाँ नहि पसंद करबै तऽ कोइला अहाँ नहि पसंद कर सकै छी। हमरा ई जींस अच्छा लगलो पर नमरा उबा है। देखू साथी सब देखू। कथी है? कथी है? कथी है? मिनी स्कर्ट। मिनी स्कर्ट नहीं पहनबै हम नहीं, एकोटा मन नहीं पड़े एकरा सबके है। आज हम ई टी शर्ट चेंजिंग में चेंज कऽ के देखली केहन सेम लगे। सेम देखा ना हमरो। देखियौ सेम सेम दुनू के चेंज कऽ के देखै छी केहन लगे है। छी हम सब कथी करै छी नहीं करै छी के केहन लगे है। और ई आदमी के देखियौ एतऽ बेशरम बेहया बेकम केहन लगे टी शर्ट। केना देबै? कते कहलकै ओहि पार दाम? आई पर कते कहल किया? कते दाम कहने 800 कहल किया? 800 के तऽ 750 कहलकै। मतलब मिला के पहले के एकर नहीं हम कहां के लिए। ई दुनू टी शर्ट हम दुनू लेलियै, एगो ई एगो देखने बुझे कपड़ा कते मस्त मस्त है। किन लेतौ ना बच्चा ला। तोर बेटी नहीं है। एकरा दुनू के देख ली। दूगो लऽ लेली। ई किन देलकै हमरा दुनू के टी शर्ट, हमरा दुनू के किन देलकै। हम घरे से सोच के आयल छली कि सर हम जाइ छी तऽ हम फँसि जेबै। किया? तऽ अकाउंट में पैसा नहीं राख तऽ फँसे जेबै। ला भैया अकाउंट देखा तऽ गेला तेरे से। भैया लग दिखाई लग। सॉरी नहीं ध्यान चल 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 चल। पैसा ई जींस ले ले और एगो ई जींस ले ली दूटा नहीं जींस। कर। हाँ? देखो साथी सब एते कमाई मगर 1000 1000 के मध्य जींस ले। तो एते कंजूस इंसान रहत। 10,000 के लेता है जींसो 10,000। बिरयानी खाए वाला आदमी यो बिरयानी हमने बिरयानी हम मात्र रोस्ट खेबी तो सब बिरयानी बाकी चिकन बिरयानी। चिकन बिरयानी और बॉड कलेजी के फ्राई। बॉड कलेजी फ्राई और हम रोस्ट। एकरा तुम के डिमांड है, हमरा तो बिरयानी नहीं मन पर गलती नहीं। और ई इंसान काल्हो खैने छलै, काल्हि अपन कपड़ा किनै लए छलै तऽ नहि आउ। देखू ओकर चिकन बिरयानी खा के टेस्ट करी तऽ केहन है। फिर ये तो अकेले महाइनी बगल जबे वन्नी खाली चम्मच दे, खाली चम्मच दाग के दे ना। नहीं लव लियो। एते भुखर इंसान है अकेले खा रहले। जैसे कते आ कते पीस देने है। हाँ गरम लगे। अते पीस खाइ छी गाय। तो तू सब बिरयानी खा की कर दे खाने नहीं बेचारी। बेचारी खाई भूख है। नहीं नजर लगा सर, खाई दे। हैं? खाई दे, नजर नहीं लगो। हमरा तो अहाँ पर नजर है, ओकरा पर थोड़ी नजर है। खाए वाला नजर नहीं हुई है। लग जाई होवे। हाँ गाय। पानी पड़ता तो जींस का पानी पड़े वाला मौसम भ गेलै। सारे बाबू दुनू चलि गेलै। हम अपन सामान लऽ के आब घरे जाइ छी और पानियो पड़ऽ लगलै। मौसम मौसम पानी पड़ै देखू गंगा सागर। आब हम घरे जाके तकर बाद अहाँ सबके देखायब हमर कपड़ा सब केहन केहन है से कहब कमेंट में सब कोई। देखू गाइस ई टी शर्ट हमर और ई पैंट केहन लगैए? हमरा तऽ बहुते अच्छा लागल। हम और हमर बेस्टी रोशनी दुनू के सेम टी शर्ट लेलियै और ई जीन्स देखू। और ई हमर सेकेंड जीन्स केहन लगे है अहाँ सब कमेंट में कहब। और hello guys, I am lovely. आइ हम दुल्हन बनल छियै। अच्छा केहन लगे है हमर साड़ी गाइस? ओहि दिन देखबे केलू ब्लॉग में। पहनले 10:30 बजे पहनी आ केहन लगै छी, केहन लगै छी। आ छोरा ई ब्लॉग हम अति एंड करै छी। Bye bye, thank you for watching, love you all.